नमस्कार प्रणाम अहाँ सब आदमीके स्वागत अछि ओहि धरती पर जतऽ भगवान श्री राम पाहुन बनि कऽ आयल छलखिन, ओहि धरती पर जतऽ कि महादेव स्वयं उगना बनि कऽ जे छै ने विद्यापतिके घर पर आयल छलखिन, ओहि धरती पर जतुका माछ पान मखान पूरा विश्वमे प्रसिद्ध छै। जी हँ, हम मिथिलाके बात करू अहाँ पहुँच गेल छी अपना गाँव। तऽ रातिमे अप्रोक्सीमेटली हमरा 12 साढ़े 12 बजे ट्रेन छोड़लक आओर हम लगभग 2-3 बजे तक अपना घरपर पहुँचली हूँ। आओर हम एक्चुअली आबैके जे कारण छलै, अहाँ सबके हम कहै छलहुँ जे वीडियोके आगे बतायब, तऽ ओकर कारण इएह छै कि एक्चुअली हमर लाइक दादी 5-6 वर्ष पहिले लाइक हुनकर विगत भऽ गेल छलनि आओर हुनकर ई लास्ट बरसी छलै, तऽ ताहि दुआरे लाइक हम गाँव आयल छलहुँ। हमरो लगभग 1.5 सालसँ ऊपर भऽ गेल छलै गाँव अयला, तऽ हम ओहि दुआरे गाँव आयल छलहुँ। गाँव आबैके इएह कारण छलै आओर हमर लाइक बाल सब सेहो कटेलहुँ, तऽ ओकर इएह कारण छलै। गाँव आबैके खुशी छै ने, से एकटा अलगे टाइपके छै, एकटा अलगे प्रकारके होइ छै। आइ यानी कि बुझियौ हम जहन गाँव पहुँचलहुँ तऽ टेम्परेचर कते हेतै, 6-7 एखन छै आओर ओहि 6-7 मे देखै एकटा सिंगल टी शर्ट पहिरके छी, because एखन जहन ओतऽ चलल छलै एकटा अलगे एक्साइटमेंट, एकटा अलगे उत्साहके साथ ओतऽ आयल छलियै। एखन एलियै हँ, एतुका जे वातावरण से रूबरू भेलियै हँ, एतुका जे हवा पानि जे छै ने ओकर एकटा अलगे सुगन्ध छै। आर एहिमे अपन हमर बचपन बितल छै, ई यानी एकरासँ केना दूर रहि सकै छी, एकरा लाइक केना हम केना बिसरि सकै छी। बहुत बढ़िआँ लागि रहल हमरा गाँव अयलाके बाद। लाइक हम एतऽ लगभग अहाँके 10-12 दिन रुकैवला छी। आओर एकटा चीज अहाँ सबके लाइक खुशखबरी बता रहलहुँ कि हम एहि 10-12 दिनमे अहाँके लगभग जते हद तक हमरा भऽ सकै हम अहाँके मिथिला पूरा दर्शन करायब, जते लाइक हम जते कऽ सकै छी। स्पेशली हम दरभंगावला पार्ट ज्यादासँ ज्यादा चाहब कि कवर करैके लेल। आओर एकटा अहाँ सबसँ आओर रिक्वेस्ट यऽ कि अहाँ सब आदमी जे भी हमर वीडियो जतऽसँ देख रहलहुँ, अगर अहाँ जिलामे चाहे अहाँ गाँवमे चाहे अहाँ लाइक शहरमे कतहु भी अगर कोनो एहन प्लेस छै, अहाँ अगर चाहै छी, अगर चाहै छी अपना मिथिला मैथिलके ओ चीज जानबाक छै, ओ चीज हम ओकरा हमरा कवर करबाक छै, तऽ प्लीज अहाँ सबसँ रिक्वेस्ट छै कि हमरा अहाँ कमेंट बॉक्समे बताउ कि लाइक ओ कोन जगह जकरा हम अपना ब्लॉगमे कवर करी, तऽ हम ओहो चाहब कवर करैके लेल। बस अहाँ सबसँ एतबी रिक्वेस्ट है कि वीडियो बनल रहू, देखैत रहू। अहाँके लाइक अब अखन बहुत बढ़िया बढ़िया कंटेंट आबैवला यऽ हमर चैनल पर, तऽ अहाँके एक से एक बेहतरीन ब्लॉग सब भेटैवला यऽ अपन लाइक मिथिला मैथिलके, ओ भी अपना मैथिली भाषामे। तऽ बनल रहू ब्लॉगमे आओर देखैत रहू मिथिला ग्लोरी। भोज सब सेहो होइवला छै, तऽ अपना मिथिलाके भोज केहन होइ छै, केना की सब होइ छै, ओहो सब अहाँके हम देखैवला छी वीडियोमे आगे। ये फेनाइयो छूट गेल ये, इहो देखू ने। हाँ, तो ओते रह नहि। ओते हाथ लऽ कऽ देखू। हाँ, ओते राखू, ओते राखबी ने। हाथ के की लेबै? ई एक नंबर किनकर अलगल छलै? सबटा लागि गेलै। तब अहाँ सब फेमस भऽ जेबै आब। फेमस चाची छी। नमक नहि पड़ै छै। आइ भोज छै आओर हम आइ 3 बजेसँ उठल छी, हिनका सबके बजबैके लेल गेल छलै। एक्चुअली सबसँ पहिले अपना सबमे जेना भोरे भोर बड़ी बनै छै भात दालिके भोजमे, तऽ वएह कारण हिनका सबके बजाके अनलहुँ। एखन लगभग 4:30 होइए आओर एखन तक पूरा पूरी भोर नहि भेलै हँ। एहिके बाद एतऽसँ हम निकलब, जायब कनि सब्जी सब जे आनैके छै भोजके लेल। तऽ देख सकै छी सब्जीके मार्केट छियै तऽ लाइक पहिले ई बेनीपुरमे होइ छै, एकरा आब आशापुरमे शिफ्ट कऽ देलकै हँ। लाली, एकटा काज कर ने, आधा आधा दुनू कऽ दे। हाँ। ठंडी के टाइम में पता ही नहीं चलै छै केना दिन बीत रहल। देखै छियै 11 बाजि गेल और खाना सब बननाइ ऑलरेडी स्टार्ट छै। देखै छियै दालि चढ़ि गेलै हँ, पहिले दालि बनि रहलै हँ। पहिले इएह दालि सब जे छै ने चूल्हा खुनि कऽ बनायल जाइ छलै, जे पित्तलके बर्तन आबैए ओहिमे। बट आब सब किछु जेना मॉडर्न भऽ रहल, देखै छियै इहो सब गैसे पर बनि रहल हँ टोपिया बड़का बड़का। मतलब पहिलेसँ मेहनत ओना कम भेलै हँ। आओर देख सकै छियै चचाजी सब छथिन, भाई सब छथिन। एकटा मिथिलाके इएह चीज खासियत छै कि अपना सबमे जे भोज वगैरह सब होइ छै, अखन तक जे छै हमरा सबके आदमी हायर कऽ कऽ चाहे लाइक भाड़ा पर नहि मंगबऽ पड़ै छै कोनो भी खाना बनबैके लेल, चाहे कोनो भी लाइक सामाजिक कार्य होइके लेल। अपने गाँववला जते भी आदमी सब छथिन ओहो सब आबि कऽ एहि कार्यमे जे भी सामाजिक कार्य होइए गाँवके सब आदमी हेल्प करै छथिन। अगर अहूँ सब दिसन एना ई चीज यऽ तऽ प्लीज कमेंट बॉक्समे बतायब हमरा। जते आदमी तऽ देख रहलियै सब जे छै ने अपने अपने गाँवके आदमी छथिन आ सब अपन अपन कॉन्ट्रीब्यूशन दऽ रहलखिन। सब देखै छियै अपन अपन जिनका जे काज छै, जिनका जे आबै छै ओ काज अपने मनसँ सब आदमी कऽ रहलखिन हाथे पाथे। इएह चीज सब छै ने अपना मिथिलाके महान बनबै छै। इएह चीज अगर अहाँ बाहरमे देखबै तऽ कतहु नहि भेटत। इनफैक्ट मिथिलोके किछु किछु एहन पार्ट छै जतऽ ई चीज सब नहि छै। आब लोकके आदमी सबके छै ने भाड़ा बजबऽ पड़ै छै से, लेकिन ई चीज सब हमरा सब दिसन नहि छै। एखन जतेक भी लोक एखन उपस्थित छथिन, प्लस हमर जतेक भी खानदान छथिन चाहे हमर रिलेटिव छथिन, हुनका सब परिवारके दिनमे सेहो खाना खुआएल जाइ छै, तऽ हुनके खानाके तैयारी भऽ रहल अहाँ सब देख सकै छियै अलगसँ दिनका खानाके। आओर एम्हर देख सकै छियै तऽ पिण्डदान जे होइए, जकरा अपना सबके भाषामे कर्म सेहो कहल जाइ छै, ओकरो तैयारी ऑलमोस्ट भऽ गेल यऽ। ओहो पूजा ई काज चालू छै। हमर बड़का चचा जी छथिन, ओ कर्म कऽ रहलखिन हँ। एकर जे की विधि विधान होइ छै सेहो सब अहाँ सब देख सकै छियै। एतऽ सब किछु राखल छै, तऽ सबटा पूजा सब भऽ रहल है। भोजन करा देलखिन, एक छीटा तक बात ना छलखिन। तऽ कर्म खतम भऽ गेलै, तऽ पात्रजी सब जे छथिन से सब हुनका सबके भोजन सब सेहो भऽ गेलै हुनका। तऽ हुनका दक्षिणा सब दऽ कऽ हुनकासँ आशीर्वाद देखै छी पूरा फैमिली हमसब लऽ रहल हँ। आओर एहिठमा सब देख सकै छियै, तऽ ई जे हमर बाड़ी छै से लाइक ऑलरेडी पहिले जोतायल छलै, बट ओकरा एखन चौकी सब दऽ कऽ एकरा रातिमे भोज हेतै ताहि जोकरक बनायल जा रहल है। आओर पूरा दिनमे पता है एक बेर सूर्य भगवानके दृश्य नहि देखा दे रहलै हँ। पूरा एते ठण्डी छै एहिठाम जेकर जवाब नहि। नोत सब सेहो पड़ि गेलै। नोत जे पड़लै से जेनाकि एकटा होइए पुरखक देपै, जाहिमे कि लेडीज सबके पारस नहि देल जाइ छै, आओर एकटा होइ छै सबजाना। नोत जे छै से सबजाना पड़लै, जाहिमे कि लेडीजके पारस सेहो देल जेतै। आओर जे आदमी छथिन, चाहे जे भी गाँवके जते भी समाज छथिन, भले ओ कोनो भी अथीके छथिन, कास्टके छथिन, हुनका सबके निमन्त्रण पड़लै हँ आओर सब आदमी एथिन एतऽ खाइके लेल। देख सकै छी अहाँ सब, खानो सब ऑलमोस्ट रेडी छै। आओर सेकंड थिंग अहाँ सबके हम बता दी कि भोज केना भऽ रहल है। तऽ ई भोज जेनाकि हम बतेलहुँ अहाँ सबके, भात दालिके भोज भऽ रहल, जाहिमे कि दालि भात, तकर बाद आलू कोबीके सब्जी छै, ताहिके बाद भाँटा अदौरी बैगन अदौरीके तकर सब्जी छै, ओलके चोखा छै, ताहिके बाद पापड़ छै, घी छै, ताहिके बाद बड़ी छै, दही चीनी, यानी कि जे अपन एकटा पहिला ट्रेडिशनल भोज यऽ वएह भोज भऽ रहल है। तऽ अहाँ सब देख सकै छी भोज मोस्टली स्टार्ट भऽ गेल यऽ। सबसँ पहिले पारस पड़ि रहल है महिला सबके, तऽ ओकरे तैयारी भऽ रहल है, देख सकै छी अहाँ सब। की भेलै? तऽ चलू एम्हर पारस सब पड़ि रहलै, देखै छियै एम्हर दलान दिसन। एक्चुअली एम्हर बैठैके व्यवस्था छै नहि, बट कहलखिन लोकसब कि एम्हर जे एखन जेना पारस दऽ देबै तऽ जतऽ बैसैवला व्यवस्था कयल छै ओहिमे देबै तऽ खिचखिच भऽ जेतै, पूरा थाल किच भऽ जेतै, ताहि दुआरे बैक साइडमे बैसा रहल। एक्चुअली एम्हर लाइट सबके सेहो लाइक ओहि कालमे प्लानिंग नहि कयल छलै कि एम्हर बैसायल जेतै, तऽ लाइट सब सेहो नहि लगायल गेल छै। तऽ कनि मनि भऽ सकैए वीडियो क्वालिटी बढ़िआँ नहि लागत, ताहिके लेल अहाँके पहिले हम गलती मानि रहलहुँ हन। बाँकी देखै छी की होइ छै, केना पारस सब पड़ि रहलै। सब आदमी बहुत ही ज़्यादा लंबा चौड़ा पाँत बैस गेल छै, लाइन जे अथी पारस के यऽ बहुत लंबा तक फैल गेल। अंधेरा हेबाक कारण वीडियो सेहो सही से नहि आबि रहल है, लेकिन अहाँ सब देख सकै छी। लेकिन जे भी छै की कहलहुँ, एकटा लाइक अपना मिथिलाके छै ने बाते अलग छै। ई भोज सब यानी सब अपने सब जहन बाहर रहै छियै एकरा सबके एते मिस करै छियै, लेकिन देखलाके बाद बहुत प्रसन्नता एखन मनमे भऽ रहल हँ। तऽ पारस ऑलमोस्ट खतम भऽ गेलै। आब एतऽ छै लोक सबके बजबै यानी खाइके लेल आबैवला जे ब्राह्मण सब छथिन हुनका सबके बजायल जेतै। आउ चलू ओहो देखै छी अहाँके वीडियोमे। और देख सकै छी इएह छै अपन मिथिलाके भोज। एकटा छै ने एकर अलगे स्वाद छै, एकटा अलगे भोजके मिठास छै। इएह भोज अगर हम अहाँ सब बाहर कतहु खाइ छियै तऽ ओ कनि मॉडर्न टाइपमे ओते मजा नहि आबै छै जे अपना माटि पर, जे अपना धरती पर, जे अपना मिथिलामे इएह लोग अपना सब जन जबरदस्ती खुआबै छै, कनि आओर लऽ लिअ, कनि आओर लऽ लिअ। ऊपरसँ अहाँके पूरा समाज अहाँके खुआबैमे लागल यऽ, अहाँके पूरा समाज उपस्थित यऽ, अहाँ एक दोसरसँ मिलै छियै, एक दोसरके लाइक अहाँ इंटरेक्ट करै छियै, ओकर एकटा अलगे मजा होइ छै। देख सकै छी अहाँ सब एहि भोजमे एते आनन्द आबि रहल है। ई लाइक अप्रोक्सीमेटली तेसर या चौथा तोड़ छियै। मोस्टली भोज 60-70% कम्प्लीट भऽ गेल यऽ, कियाकि दू दू साइड आदमी बैस रहल है, तऽ मोस्टली कम्प्लीट भऽ गेल। आओर खाना सब एते ज्यादा बनि गेल छै जे कतौ 60% एखन खतम नहि भेल है, एते ज्यादा खाना बनि गेल छै। ई खाना सब जते बचल यऽ अभी मोस्टली बचि जेतै, because ई एते एखन लोक सब बचल नहि छथिन। जएह 2 4 5 10 आदमी आब जे बारीक सब हमसब छियै, एहिके बाद वएह आदमी बचलियै हँ, चाहे जे घरके सदस्य छै वएह आदमी सब बचल छियै। आओर एकटा अपन मिथिलाके छै ने भोज, चाहे कोनो भी एहन कार्य होइ छै तऽ खुआबैके एकटा अलगे विधान छै। इएह अहाँ कोनो दोसर पार्टमे छै, देशके कोनो अलग रीजनमे चलि जइयौ तऽ ओतय एना नहि छै जेना अपना अपना जेना अपना मिथिलामे एतेक भावसँ खुआयल जाइ छै। जेना पाहुन जकाँ कोनो भी अगर अहाँ ककरो घरपर खाइ लए जइयौ, चाहे कतहु भी खइयौ, एकटा पाहुन जकाँ ट्रीटमेंट होइ छै अपना सबके हरेक जगह, चाहे कोनो भोज रहए, चाहे कोनो शादी रहए, चाहे किछु रहए। तऽ एकटा एकटा मिथिलाके ई चीज छै ने, अलगे मिठास छै जे अहाँके दोसर देशके कोनो भी कोनमे नहि भेटत। आओर ई मुसलमानो भागि गेलो तखने तऽ काल्हि खुना thank you करबै। नया मॉडल। तऽ एहिके सङ्ग सङ्ग अपन ब्लॉगके हम समाप्ति कऽ रहलहुँ। आशा करै छी कि अहाँ सबके ब्लॉग बढ़िआँ लागल हैत। अगर ब्लॉग बढ़िआँ लागल हैत तऽ प्लीज वीडियोके लाइक करू, कमेंट करू अहाँके जे थॉट यऽ, सोच यऽ, आओर अपने जे फ्रेंड या फैमिली यऽ हुनका सङ्गे शेयर करू, आओर सबसँ मोस्ट इम्पोर्टेंट चैनलके सब्सक्राइब करनाइ नहि बिसरबै। आओर ई हमर किछु आबैवला ब्लॉग छी, एकर एक झलक छी, सेहो देख लिअ अहाँ सब। बड़ सुन्दर आगेवला ब्लॉग बहुत ही बढ़िआँ होइवला यऽ। सुबह के।